नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी गुंजन श्री। दियारा इलाका सबमे जंगल सभक बीच चलि रहल देसी दारू भट्ठीक भंडाफोड़ भेल अछि। से शराब माफिया की बुधियारी उत्पाद विभागक ड्रोन कैमरा पकड़लक अछि। जनतब दी जे 1 जुलाईसँ 10 जुलाईक बीच दियारा इलाकासँ ड्रोन कैमराके मददसँ उत्पाद विभागक टीम 48,240 लीटर जावा महुआक तैयार घोल बरामद केलक अछि, जकरा मौके पर नष्ट कऽ देल गेल। छापा मारि रहल टीम 59 लीटर देसी दारू सेहो बरामद केलक अछि आ संगे दारूक धंधा कऽ रहल 5 गोटेके सेहो गिरफ्तार कऽ जेल पठा देलक अछि। उत्पाद विभागक टीम द्वारा ड्रोन कैमराक सहयोगसँ ई कार्रवाई सिकंदरपुरक सीढ़ी घाट, अहियापुरक चंदवारा घाट, माधोपुर, दादर, कांटीक पहाड़पुर, कुरहनीक चक्की सरैया, सदर थानाक पताही, तुर्कीक खरौना डीह, आथर घाट आ सिवाईपट्टीक हरशेरमे कयल गेल छल। से एहि संबंधमे विस्तृत जानकारी दैत उत्पाद अधीक्षक संजय कुमार राय जनौलनि जे शहरसँ लऽ कऽ ग्रामीण क्षेत्र धरि बूढ़ी गंडक, गंडक आ बागमती नदीक दियारा इलाकामे शराब माफियाक खिलाफ लगातार अभियान चलाओल जा रहलैए। एहि अभियानमे ड्रोन कैमरा आ हाई स्पीड बोटक मदति लेल जा रहल अछि। पछिला 10 दिनमे ड्रोन कैमराक सहयोगसँ एक दर्जनसँ बेसी देसी दारू निर्माण भट्ठीके पहचान कऽ ओकरा ध्वस्त कयल जा चुकल अछि। ओ जनौलनि जे दारूक कारोबारी 5 फीटसँ बेसी गहींर खादि खुनि ताहिमे 100 लीटर बला प्लास्टिकक ड्राम नुका कऽ रखैत छथि, जकरा जमीनसँ निकालऽमे बड़ बेसी दिक्कत होइत छैक। उत्पाद अधीक्षक इहो जनतब देलनि जे जल्दिए मुख्यालयमे हाई डेंसिटी बला ड्रोन कैमरा आबऽ बला अछि, जकरा सहयोगसँ एक बेरमे 30 सँ 50 किलोमीटर धरिक दूरी पर नजरि राखल जा सकैए। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हम छी गुंजन श्री। धन्यवाद, नमस्कार।